करू हम कुछो समझ में नहीं आबि रहल है। ये बगल में अपने सुतल है आ फोन पर फोन कर रहल है। हम करू की घर के ना निकलो बाहर। जब तक नहीं बात करबे तब तक ई फोन पे फोन करते रहते ना। एक काम करे छी, कहना के बाहर निकल जाइ छी और एक बेर एकरा से बात कर लै छी। कहीं कोई है तो नहीं अपना घर में। हाँ, कहीं कोई तो दिखाई नहीं। साइड में को अतः बतिएबे तो कहूँ सुन तुन लेते। हाँ, इएह जगह नीक छै, अते फोन कऽ कऽ बतिया लै छी। रुकू। हेलो। हेलो। हाँ। कते फोन करै छलहुँ, फोन किया नहि उठबै छलियै? बात ई छै कि हम घरमे अपन पतिके साथ सुतल छलियै गा। हम ओहि लए अहाँ बेर बेर फोन करै छलियै तऽ अहीं बतैयौ कि ओकरा सामने हम केना फोन उठेतियै हम। केहन बात करै छी, शादी होइते हमरा बिसरि गेलहुँ? अरे एहन कोनो बात नहि छै कि अहाँके बिसरि गेली। ओतऽसँ कोना कोना कऽ छुपते छुपाइते बाहर निकललियै, बाहरमे घर पर अहाँसँ बात करि रहल छी हम। बुझियौ, हाँ। हम बेचैन भेल छी। आँय, कते राति मिलै छलहुँ अपना सब, अहाँ तऽ बियाह कऽ कऽ चलि गेलहुँ आ हम कोना कोना कऽ समय काटै छी, हमरे आत्मा जनैया। अहाँ और हमरा खातिर बेचैन भए नहि सकै है। अगर हमरा खातिर अतबे बेचैन रहती, हमरा से अतबे प्यार करती ना, तऽ नहि तऽ चुपचाप हमर शादी होइत नहि देखतियै। जेना कहै छलियै अहाँके कि हमरा से शादी कर लिअ, शादी कर लिअ, अहाँके कदम तऽ कखनो आगे आयल नहि, तब ने हमर मम्मी पापा जबरदस्ती शादी करबेलकै एकरासँ, आँय, तब ने, वरना ई अंठा बंठासँ हम शादी करे वाली। अरे ई दुल्हा तऽ हमरा कनिको पसन्द नहि है, मजबूरी के कारण एकरासँ शादी बियाह हम केलियै मजबूरीमे, जबकि अहाँ ने हमर बात सुनली तब जाकऽ, वरना हमरा तऽ ई कखनो पसन्द नहि है। बुझियौ केहन बात कऽ रहल छी अहाँ। सही कहै छी। हमरा हमरा मिलबाक अइ अहाँसँ। अब मिलके की करबै, की करबै मिलके? आब की लऽ कऽ जेबै हमरा अपना साथे? कहू नहि, कहू ने। अच्छा एक बात बताउ। की? अहाँके याद नहि अबैया हमर? अरे अहाँके याद तऽ हमरा बहुते अबै है, बहुत ज्यादा अहाँके याद अबै है। भले बंठासँ शादी भऽ गेलै ताहिसँ की, लेकिन प्यार अखनो भी हम अहाँसँ बहुत ज्यादा करै छी, बहुत ज्यादा प्यार करै छी अहाँके, कहियो बिसरि नहि सकै छी। भले एकरा नामके माँगमे सिन्दूर रहतै, लेकिन हमर दिलो दिमागमे, हमर रूम रूममे अहाँ बसल छी अहाँ। अरे तोरी के सुहाइत कहिए, अखन तऽ हमरा लग सुतल छल, तुरते उठि के कतऽ गेल? आँय, ई एतऽ आबि के आशिक से बात करि रहल यऽ। ई फ्रॉड कनिया हमरा पकड़ा गेल, फ्रॉड कनिया। हम कहै छी आउ और आबि कऽ हमरा लऽ चलू, हम नहि रहबै घरमे, बुझलियै? अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ए किया नहि कहलियै जल्दी सन आबै लए? समय भागि जेतै ना। आँय? अरे चलि जैतहुँ। अरे की जरूरी छलै एतऽ आबै के? ओनिये से ओनिये बियाहे के मंडप पर से उठि के भागि बियाह के जैतहुँ। मंडप पर की बात अहाँ कर रहल छी? फट! अरे भऽ गेल बतियाल? हाँ भेलै। भऽ गेल बतियाल? सहेली से बात कर छलियै। सहेली से बतियाल हाँ। छलियै? अहाँ कम खेल खेलाउ, कम खेल खेलाउ। हम हमरा खेल लग। खेलाइ छियै? हम सारा खेल खेलाइ बात छियै? अहाँके हम जानि गेलहुँ कि अहाँ केकरा से बात करै छलियै आ नहि करै छलियै। जब एहि तरह के बात छलै तऽ अहाँ किया ने खोलि के पहिले कहलहुँ? किया अहाँ हमरा से बियाह केलहुँ? हाँ, एहि दुआरे कि हमरा जिंदगी के तबाह करै अहाँ सोचै छी ओहन कोनो बात नहि छै, हटू। है कहाँ जा रहल छी अहाँ कहाँ जा रहल छी अही घरमे छी कहीं नहि छियै अखन के अखन निकलि जाउ एतऽ से निकलि जाउ अखन के अखन हमरा कोई जरूरी नहीं है अहाँ के रखला से नहीं है ना जरूरी है ना। नहीं है ना ना। ठीक छै ठीक छै निकल जाओ हमरो एहि घर में रह के कोई शौक नहीं है एहन बंठा घर वाला पर रह के कोई शौक नहीं है हाँ तो जाओ ना जब हम बंठा छले तो किया बिया केलहुँ हमरा से हैं किया बिया केलहुँ जब यरबे भतरबा नंग रहै के छेल तो हमरा नंग हमरा से नहीं बिया करितहुँ हैं यरबे भतरबा के पकड़ के रहितहुँ हैं ओ मम्मी पापा के कारण अगर हमार माय बाप जिद नहीं करते ना तो ये हम तो अपन पैर के जूतियों तक नहीं बनेतिए और दुल्हा तो दूर की बात छे छी थूकै छी एहन दुल्हा पर हम हाँ नहीं चाहिए एहन दुल्हा अरे एहन दुल्ही पर तो हम थूकै छी जे फ्रॉड हमरा पकड़ा गेल अच्छा हैं? फ्रॉड हम और हाँ सही कहलिए बात करे छलिए हम अपना आशिक से अपन लवर से जे कि हमरा से बहुत ज्यादा प्यार करे छल हम ओकरा से बहुत प्यार करे छे ओकरा से बात करे छलिए नहीं! आशिक से बात कर चाहे ककरो से बात कर तू हमरा घर से निकल जो तोरा सन के कन्या हमरा नहीं चाही एहन फ्रॉड कन्या नहीं चाहिए हमरा चल निकाल अतः से अरे हमरो तो एक घर में रह के कोनो शौक नहीं टूटली मरैया में ये ना बजे जना कि महल के राजा हां बरियल राजा बनेल तोरा सन सन लोग पता थूकै छी हम थूकै छी हट गेला कि नहीं गेला अतः से नहीं तो सोझे फट्टा उठेबा मारे लगबो कनी मार के देखा मारे लगबो हमरा हाथ में ना भगवान नहीं गेला नहीं हाथ गेला तू अतः से चल हम निकाल। जिंदगी में रहबो जिंदगी में निकाल जिंदगी में घूर कर नहीं अबो घर में नहीं अबो हम रह लेबो तो अपन लवर के साथ रह लेब ओकरा से बियाह कर लेबै लेकिन तोरा सन के अंठा बंठा के साथ अगर कतौ जेबो करब ना त कहते बेटा के साथ जाए बेटा दे के साथ छेदी होगी लवर साथे ना चाहे ककरो जी साथे हट जा थोड़ा सामने से ई किया के पिले गेले ताई किया ने पिनकबै की किया रहल ने छियै? आय तेहन त हिनकर बेटा छै ने अंठा बंठा नेंगरा टेंगरा आ हमरा एकर से बियाह भ गेल और किस्मत छल हमर फूटल जेकर से बियाह भेल अब जे वरना हमर हमर लवर के देखबे त ओकर पैर के धो पैर धोनो ने पकड़बी तते सुंदर तते स्मार्ट छै से और धनिक त बाते छोड़ दही ओकरा छोड़ के तोरा पढ़बो हम रहबो करे तोरा घर में ना त नाम के लेल हे बाबू 25 टा ओकरा रोके के कोई जरूरी नहीं छै बुराउ ने मारे नहीं रोके के जरूरी छै कुछ करू। ओकरा जाय दहा हां जेबै अरे सरवा नहीं तबे ज्यादा 25 टा आदमी तब से निकलत रे अच्छा सरवा निकल। तोरा प्रतिष्ठा के बारे में पता छ आँय? प्रतिष्ठा के ख्याल छ आ तब की कांड भऽ रहल छै से तोरा पता छ आँय? पता छै त तू ना पहिले अरे यरवा भातरवा से बात करे छ दोगा दोगी में एक हां करै छियै करै छियै खोल के कहै छियौ आ जा रहल छी तोहर घर चल के जिंदगी में घुर के नहीं एहन हमरा पीछे जा चल जो अरे हमर जिंदगी समांग रहते ना तो तोरा संतान हजारों लड़की एते हजारों से बियाह कऽ सकै छियै सरवा नहीं त हजारों त अथी करत हे बाबू तू यहाँ फसेला हमरा कथी रे तू यहाँ फसेला एहन निकल जब तू सब जाने चला कि फ्रॉड लड़की जाए दोसर यरबा भदरबा रखने छै तऽ हमरा किया बियाह करे ओइ का चीर के देखते जते तुम सोचै छी से रे तोरा नहि बात पता छ बाबू आँय? अरे अखन हम बुझलहुँ तकर बाद ने एते बात बुझलियै आँय? जब अपना कान से सुनलहुँ तब ने बुझलियै अगर जे नहि हम सुनने रहितहुँ तऽ काल्हि भेने जाके नाक कान कटा देते कि नहि इज्जत प्रतिष्ठा मान मार जेता भाग के मिट्टी में मिला देते कि तोरा दिमागे नहि छलू बहू के केना राखू नहि राखू बाबू भऽ गेल कते देर से देह दबाबै छियै ये जात ना आय जब तक कांच कुमार छै तब तक आय एगो बेटी के बियाह कऽ देलियै आ उ बेचारी एतै आब जाते ले हमरा आय ई आ बात तऽ तऽ तू सहिए कुमार कहै छ छह। तू ही जतबे पिचबे आ सेवा करबे हमरा बाबूजी बाबूजी जुलुम भऽ गेलै जुलुम भऽ गेलै हाँ की भेलै कनिया अभिये मेहमान के फोन आयल छलै ग दाइ घर से भागि गेलै आय हाँ अभी जस्टे फोन एलै ग दाइ घर से भागि गेलै हाँ घर से भागि गेलै दाइ बुझा बुझा आ छौरी के की भऽ गेलै आय आ छौरी की भऽ गेलै जे घर छोड़ि कऽ भागि गेलै बुझियौ ई शादी कऽ कऽ अब गेबे केलै हन तऽ एहन कोन बात भऽ गेलै जे घर छोड़ि कऽ भागि गेलै बुझियौ भौजी हाँ के जीजाजी फोन केने छल हाँ अभिये फोन केले छलै ग बाप रे दीदी कतऽ गेली नहि गेली कोई पता बाप रे कोला छनी ना कटा देलक हमर ना कटा देलक आय अते राज माज के विवाह शादी केली अखन तक कर्जा बियाम दुनिया के माथा पर चढ़ले है का आ से देखियौ ई कोन बात भेलै जे फिरार भऽ गेलै कथी लए फिरार भऽ गेलै घर छोड़ि कऽ कथी ला होइ छै कथी ला बाजार घूमे ला नहि भेलै फिरार बुझलखिन कि नहि अपन यार संगे फिरार भेलै ग यार संगे हाँ कन्या ई के बाजै छी अहाँ की बाजै बाजै छी जे सुनै छी जे सुनै छियै से बाजै छियै एहिके मतलब अहाँके मालूम छलै हमरा नहि बतेलहुँ आँय हम भौजी अहाँके बात मालूम अहाँ- छल नहीं तो डंटा यहाँ पर बरसा देब हम अते बात बुझे तो हम गुम गुम किया गो चलिए अंदर पेट में रखने कहियौ ने बाबू के हमरा की पूछे छथिन हिनका बेटियो के तऽ सारे बात पता छनि एकरो पता ही बा हाँ आएंगे इधर इधर छौरी? ओ दीदी पढ़े जाइ छलै ने कॉलेज में, ओहि में कॉलेज में एगो महावीरवा नाम के लड़का छलै, ओकरे से दीदी बात करै छलै हन। महावीरवा? बाप रे बाप, कुल्हा साउनी आय ना कटा देलक हमरा, ना कटा देलक। एते खर्चा कऽ के विवाह शादी में हमरा कोनो फायदा नहीं भेल। आय कर्जा बियाह दुनिया के माथा पर पड़ले है। अच्छा देखक, ओहिसँ पहिले ना कटा देलकै, अभी महावीरवा संगे बुझाए भागि गेलै। बुझिया बुझाइए नहि, ओकरे साथे भगबे केलै ग। तभी गांव घर के लोग सुनते तऽ की कहतै? की कहतै? सब थूके ने देतै हमरा आके। थूके की, चौक पर जे चाय पिए ला जाइ छथिन ने, सामुरी उठा के जे चलै छथिन, तऽ अन्ना के चलऽ पड़तनि, बुझ। बुझियौ, ओहि लम्हरमा के गांव के लोग सब जे है कते दूर से दूर से कहैत होतै, कते लोग बात कहैत होतै। ताहि लए कहै छनि बाबूजी, अपना सब सबके चलत पाहुन के घर पर आ पाहुन के समझेबै बुझेबै, तब हमरा दिल के कनि तसल्ली मिलतै, बुझलखिन कि ने? कनिया ठीके कहै छी। हाँ। ठीके कहै छी। तऽ हम दरवाजा बंद करै छी। चल घर बंद करू, जाइ चल। आओ ये फोफी आओ, ई हमर घर भेल, बुझलियै भौजी? भौजी देखियौ, हम जकरा से बात करै छलियै ने, ओकरा हम सासू से भगा के लऽ गे एलियै। दाई, गे दाई, ओहे छौरी के भगा के लिए रे? हाँ, भौजी। अब बियाह कैल है छौरी। तऽ की भेलै, हम एकरा से प्रेम करै छियै भौजी। ओ प्रेम करै छियै? कहाँ दुन अहाँ से प्रेम करै है। अगर अहाँ से सच्चा प्यार कैले रहत ना तऽ अहाँ से बियाह करत रह, दोसर छौरा से बियाह कर लेलक। नहीं, भौजी। जब ओकरा से मन भर गेलै तब हमर देर के तू फंसा देला। भौजी एहन बात अहाँ नहि बजियौ, फोफी के बारे में एहन बात अहाँ नहि हे, बजियौ। चुप, एक नंबर के अहाँ खेलाड़ छी। आँय, अरे ओ अपन से के नहीं भेल तऽ अहाँ के कतऽ से है? नहीं भौजी, अपना सै के छोड़ के हमरा लाई लेगा, बुझलियै? एते प्रेम हमरा से करै छै। प्यार करै छै। अच्छा, एकरा से प्यार? हाँ। आ ओकरा से बियाह ना से है ना? केहन छी है, केहन छी? आँय, अरे दू दू गो तीन तीन गो छड़ा के पटैले है निर्लज्जी। आँय, और अहाँ केहन छी? अरे जे लड़की अपन से के नहीं भेलै, उ लड़की कभी भी अहाँ के नहीं हो सकलक हँ, कभी भी नहीं। भौजी अहाँ गलत अपन बजै से छी। के छोड़ के चलि एलै अपना यरबा के पास ना, आ हमर देवर के तू सोचली कि से हमर देवर तोरा रख लेतौ? एक बात कान खोल के सुन लिया, अगर ई मौगी के घर में रखबै ना तो हम जहर माहुर खा के मर जाए। नहीं भौजी, एहन बात अहाँ नहीं बाजू, बुझलियै? त अखन ते ई छोरी के निकालू घर से, निकालू जल्दी छोरी के। अरे फोफी, अपन भौजी के बात नहीं करू, अपन भौजी के बात नहीं करू। अहाँ तो हमरा से प्रेम करे छे ना? देखिए फोफी, अहाँ खातिर अपन घर वाला के छोड़ के एली, अपन बसल बसल ससुर के छोड़ के एली। लेकिन जे हमर है ने से हमर भौजी है, बुझलियै? घर द्वार सब इएह देखे छै, हमरा बचपन से इएह पालने छै, लेकिन ताहि लऽ कऽ हम हमरा भौजी के प्रेम बात करै हम छै ना। इनकार नहीं कर सकै छी। प्रेम, अगर तू प्रेम करती रह ना तो तू कुमारे में एकरा से बियाह कर लेती रह। जब बियाह भ गेलो, उ मर्दवा से मन भर गेलो, तब तू हमरा डर लगैले। हां हैं, बेशरम औरत कही के, निर्लज औरत। जे लड़की अपन पति के नहीं हो सकले है, उ लड़की कभी किसी के नहीं हो सकती है। हाँ, बेवफा कही के, अपन पति के घर छोड़ के यरवा के पास आइले मजा लेवे ला। धोछी कही के, निकल ले जल्दी घर से निकल। हम कहाँ जेबे? आ हम रहबे तऽ एहि घर में रहबे। अरे दुनिया बहुत बड़ा है, कतौ जो, ओइसे हमरा कोनो लेना देना नहीं है। निकल निकल एतऽ से। खबरदार जे हमरा घर में भाभी, देखिए भौजी, अपन घर द्वार सब कुछ छोड़ के चल आयल छी हम। हम जेबै तऽ कहाँ जेबै? हमर बात मानू महावीर, महावीर। हे भगवान, अब हम की करू, की हम करू? लेकिन हाय में एकर कोनो गलती नहीं छे, कोनो गलती नहीं, सारा का सारा गलती हमर छे। जब हमर बाबू शादी ब्याह कर देलके होते हमरा रहवा के चाहे, लेकिन हम पागल हाय लड़का पर भरोसा क के अपन पति और ससुर के छोड़ के आबि गेली। आब हम कहाँ जा? नैहरो नहीं जा सकै छी। नैहर जेबै तऽ बाबू के सामने कोन मुँह लऽ कऽ जेबै? एक काम करै छी, हाँ, अपन घर वाला के पास जाइ छी, हुनके से हाथ गोड़ जोड़ के माफी मांगि लेबै और वही घर में कहना रह जाए। हम ओतऽ चलि जाइ छी। साला सबटा इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टी में मिला देलक, कतौ भऽ कऽ नहि छोड़लक हमरा। ई बियाह कऽ के कोनो फायदा नहि भेल हमरा। किया एते पिल पिल करै छी रे? हैं? बाबू पिनकिया ने कथी करिए? पिनकिया ने हम की करिए? हम हैं? की करिए या की करिए? मान सम्मान में जे गिरा देलक। हैं, की करिए? तू हे बाजै छियै? बाप रे। ससुरबो सबके फोन के लिए से देखक अखन तक नहीं एलै हैं? फोन केने छियै? हम आज गेलहुँ लम्हान, आज गेलियो समझी साहब। बाप गेलुआ, हमरा सब दिन से याद करै छियौ। हैं? माफ कऽ दिअ हमरा, हमर कोनो गलती नहीं है। कोन गलती? अहाँ बेटी सब फ्रॉड छलै। फड़ल छलै से नहि कहि कुमारे से हमरा चक्कर चलै छलै तेहन में से छलै समझी साहब हम की जाने गेलियै जे हमर बेटी एहन तरह के हरकत करत हम जानै छलियै आय हम जानै छलियै का नहीं अहाँ सब तऽ सत्यानाश जानै छलियै कि एहि तरह के बेटी या हैं? आ जब बुझाइ छलियै एहि तरह के बेटी या तऽ हमरा गला में बान्हबे नहि करितहुँ हैं? हमर मोछ के जे शान छलै से गिरा देलक हन मजबूर में छाती छिलबऽ पड़ल हमरा हैं तऽ आब की कहै छी मारे के मन है तऽ मारू हमरा मारे के जुत्ते मन। जुत्ते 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 मारू आब एहन तऽ हम नहि मजबूर देखलियै। भऽ गेली मजबूर भऽ गेली जे मजबूर भऽ गेलहुँ? एहन तरह के हरकत के अरे यहाँ सबके की ये अहाँके तऽ बेटी उड़हरि गेल अहाँ तऽ आब शान से रहब साला के इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सबटा तऽ मिट्टी में हमरा मिल गेल आँय, गाँव समाज के लोग सब सुनत तऽ की कहब कि नया नया बियाह कऽ के एलै मौगी फरक छलै हवा उड़हरि गेलै आँय, आब जे भेलै से भेलै आब की कहै छी ताहि बात पर विचार करू ताहि बात पर विचार बाबू करू इन्हीं आबत ना की कहै छी अभी भी कुछ नहीं भेलै के बुझलखिन कि ने अपन जे दाइ छै ने तऽ ओकर हाथ पाहुन के हाथ में धऽ दै छियै सही बात कहै छी कनिया। सही बात कहै छी का ई बात तऽ हमरा ध्याने में नहि छल का हमरा एटिया दौत ने हमरा से लौथ ने लेमान लेमान है की कहै छै तुम की तो कहै नहीं छै करताथिन। न मान के कहबे नहि करब तुम तुम कहली करते पाहुन अभी भी कुछ नहीं भेलै बुझलियै कि ने हाँ। शांत रहू अहाँ शांत रहू केना ने किछु भेलै एते बड़का बात भऽ गेलै आ तब कहै छै किछु नहि भेलै सुनू सुनू एकटा बेटी ने हमर भाई गेलै दोसर बेटी हमर या समतोलिया दाइ इधर आबा आबा ना हमने शादी नहीं करबे आ नियाउ ना अहाँ ले मान एकर हाथ थमुआ आइ से ई अहाँके पत्नी भेल हाँ एकर ई पति की भेल कहै छै ई की सोचै छै ई की सोचै छियै हमहूँ पुछबै ने बेटा से कि ना पूछे अपने अपने हाथ पकड़ा तब अरे अहाँ की पुछबै पुछले बात बात है। करू अहाँ पूछे बाबू अहाँ जाके कूल जानै डाउन छियै कूल डाउन हमरो खर्चा जा, भेल है जा, अहूँके पैसा खर्चा बच भेल है पैसा बचबै के चक्कर में छियौ 25 टकिया से अरे वएह पैसा में कूल विवाह भऽ गेलै ना आँय हो गेलै हमरा बेटी के उधार भऽ गेल आब की करबै हम हाँ बाबू अब जे भेलै से भेलै बात के बिसरि जाओ हाँ अरे इज्जत प्रतिष्ठा अगर बचबै लए चाहै छ हाँ तऽ एगो बेटी ने एकर भाग गेलै हाँ एगो भाग गेलै लेकिन हाँ दोसरा बेटी तऽ है ना अखन कुमारि लेकिन तोरा ओकरा से शादी करबै तऽ फिर हम कहाँ जेबै हम कहाँ जेबै लक्ष्मी कहाँ गेल छला तू कहाँ गेल छला बा तू कहाँ गेल छला एँ? हमरा तू नाक कटा के हमर पगड़ी खसा के दोसर हाँ गुलछर्रा उड़ायल भऽ गेलै एकरा गुल खिलायल भऽ गेलै आब तकर कतऽ बाद गेलै छिछिया हमरा। के एला आब कतऽ छिछिया के एला बाबू हाथ जोड़े छी हमरा से गलती भऽ गेल जाने अनजाने में बहुत बड़ा गलती कर लेली हम अरे जाने अनजाने में बहुत बड़का गलती की केलहुँ अहाँ तऽ नाक कान कटा देलहुँ हैं? देखू अरे यहाँ की बाजब फोफी भौजी अहाँ समझाबियो ना हिनका समझाबियो ना हमरा अपन किए पे पछतावा या पछतावा या अभी जे कहती वो मान ला तैयार छी हम तोरा बियाह जब हो गेलो तब किया भाग गेली भागे के चलो तब कुमार भाग भाभी गेली ना हाँ प्यार के लिए प्यार के लिए ना लेकिन प्यार जे छोरा से के लिए ओ तऽ साथ नहीं देला हार के हरनाम में घुर के प्रणाम तऽ ओकरे करे ला एलिए कि नहीं एलिए ताहि लऽ के कहै छै लड़की के एक बार शादी होइ छै आ जे लड़का जे प्यार करै छै ना ओकरा छोड़ि देल जाइ छै बुझलिए कि नहीं हाँ भौजी नहीं हम तो अखन तो कहै छै निकल जाए एहि घर में नहीं रहै के है तोरा तऽ घिना गेलै लहिरा नहीं नहीं हम नहीं रह सकै छी अब हमर जिंदगी अहीं के हाथ में है या तो अपन पत्नी बना के अपना घर में रख लो आ या तो अपने हाथ से हमरा जहर दे दो ताकि खा के हम मर जाओ क्या कि अब अहाँ के अलावा कोई ना हमरा ई दुनिया में कोई ना जिंदगी भर अहाँ के साथ दे कहियो कर धोखा वाला बात नहीं करो हे भगवान अहाँ की चाहै की छी सपना देख फेर यहाँ के घर में हम राखि लूँ हैं? आ ताकि काल्हि भेने जाकर फेर अहाँ एहन नाकन कटा दू नहीं नहीं हमरा सबके इज्जत प्रतिष्ठा नहीं नहीं एहन काम नहीं करबे नहीं करबे हम अपन सुहाग के कसम खा के कहै छी एहन काम बिल्कुल नहीं करबे हमरा जीजाजी दीदी के माफ कऽ दिया दीदी कतौ नहीं जते अहाँ के छोड़ के देखियौ पाहुन आब ओकरा ठेस लागि गेलै आब ओकरा बुध बढ़ि गेलै बुझलियै कि ने ताहि लऽ कऽ कहै छी हल भाई आब ओकरा राखि लियौ माफ कऽ दाइ दियौ। एहन गलती आब नहि करतै अब जे काज केलकै ओकर पछतावा एकरा या रहलै है पछतावा या रहलै रे है। बाबा की करबही बाबू हाँ अब तो तू यहाँ कहबा ना हम की करिए आ नहीं करिए बाबूजी कहत ना हमरा राखि लेते हम नहीं देखियौ करबै एहन गलती अहाँ तेहन काम केलिए कोनो रहलै कोनो शान सब चीज गिरा देल मट्टी में मानै छी हम बाबू मगर आप शांत भऽ गेलिए अहाँ शांति से रहबै तबे हम एक बेर मौका देबै हाँ समझी सब दियौ अब एक बेर एहन मौका कोई गलती नहीं होते दियौ एक बेर एहन मौका कोई गलती नहीं होते अब नहीं गलती करत हमर बेटा ठीक छै जब सब कहैया कि राखै लए राखै लए तऽ हम राखै लए तैयार छी लेकिन दोबारा एहन गलती करबै तऽ हम नहि राखब। की शरमाइ छी तऽ आँय? अरे आब नहि शरमाउ अहाँ आब तऽ अहाँके हम राखै लए तैयार छी ना बाबू आब अपना सब घरे चल आब दीदी चल एलै अपना घरे रहि गेलै बाबू कहाँ जेबह दाय कहाँ जेबे हम घर नहि जेबै एतै रहियौ अते रह जाना है नहीं सब करे साथे नीक लागते घर दुआर सब छोड़ि कऽ आयल छियै का कुत्ता बिलाइ तू घुसि जेतै अजिया घर हो गेली तऽ हमहूँ सब खुश हो चलै समझी साहेब ठीक छै ठीक छै ठीक चलै छी गोर लगै तोरा सुना ने माफ करब छै माफ करब जे अथी चलै छी लेमा गोर लगै छियै बाबूजी खुशी रह खुशी रह नीक से रहिया दुनू प्राणी चल बाबू गोर छूट जाता चल नीक से रहते ई सब आब एहन तरह के कोनो बात नहीं करब अहाँ जैसे इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टी में मिले ठीक कम से कम इज्जत के ख्याल करब अहाँ ठीक छै सब्सक्राइबर बाबू अपने सब की देखे छियै सही ने कहलखिन हमर घरवला अरे पागल छलियै हम जेकि पता नहीं कौन लड़का पर विश्वास करके अपन पति के छोड़ के चल गेलियै माँ बाप जहाँ शादी कर दे बेटी के वही रहवा के चाही किया कि बाल बच्चा के खातिर माँ बाप नीके सोचे छै और फूटल नसीब रहै छै ओकर जेकि माँ बाप के कहा छोड़ कऽ अपना मर्जी से करै छै तऽ एहने खाता खाइ छै जेहन कि ठोकर हमरा लागल हँ ताहि दुआरे कहै छी एहन गलती कखनो नहि करब जेहन हम केने छलहुँ हँ जहाँ माँ बाप शादी कर दे वहीं रहू वही पतिके साथ निभाउ ओकरे साथे रहू।